लगा दे चले न जो न बाजार कली जेबै गे बाजार त जैतिए लेकिन देखी ए तू जो ना कहलियो की हां ठीक छै बाजार कथि सब ल कइबो जे मर्जी है तोरा तू ले लिया देखी पाई the देलिए में क हां सब दे देलियो लेकिन सब कुछ सटम खत्म छौ आ तू झाड़ू लगा ले बर्तन आन माज लिया जल्दी जे छै से ताबे आटा सान के रखी आबै छौ। अच्छा सब कुछ कर लेबो तू बिंदास रह तू जो आ हेना सुनी ना कथी बोल ले घर में 100टा सामान खत्म छौ भले तू रिक्शा कर कहिय लेकिन एकोटा सामान नहीं बिसरैय। सुन एकोटा सामान उ जे लिस्ट बनेने रही से ध देलिए सब दे देने छी एते बड़का लिस्ट सबटा एमे के ध देलिए ना त ल लेबो लेकिन एकटा बात कान खोल के सुन ले समय साल नीक नहीं छै। हां देखिए कोई अंगना घर नहीं आबो आने कतो जइहे ओहिना जे छै समय साल के छोड़ ना हम नीक छियै त गे घिबाही वाली जे छै ने से कनिया बोलै छलै जे देखियो ये ललमुनिया माय अहाँ जे छै से दाइ के कनी अथी करियो देखै छी केना केना दिना सुनी ना। हाँ। तू बिंदास रह 4-5 घंटा मार्केट में लगा के आइए बुझली कोनो टेंशन नहीं छै हमरा झेल तोरा प्रत्येक हमरा जे छै से विश्वास छै दोसर के जे छै बाल बच्चा देखने छी फल्ला जगह हर समय रोज के सुनै छी ओइ गांव में छोरा छोरी ना भगलै ओइ गांव में छोरा छोरी बन ओहि ले हेतबी टा के जी रहै कते टाइम भए गेलो जो ने जल्दी। ठीक छै हम जाइ छी अंगने में रही है जो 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 अंगने में छी मां कहि बौआ कै लाइल गेल हमरा कोदार ले आली कोदार गे सब कहलियो जे कोदार छै का ओइ अथी लग कोना में the दही भैया के आ कोदार ल लिया के जल्दी चलि जा। हां चल जेतो किया त देखै छी हम नहीं रहबै त बिना गार्जियन के बेटी लग न रहनाइ नहीं ठीक होइ छै जल्दी निकल जा कोदार the दही हम आबै हां लाबै छी जो ने अरे खुले कोई नहीं थे। कोई नहीं थे कोई चलि लेतो बाक ई गेट छै ना एना सुनू ना की कहै छी अहाँ का बाप रे हमरा त डर से सदमा गेली देखली बुढ़िया गेली कोई नहीं छै चलाबू बस ए हम कहलियो कोई नहीं छै बुढ़िया तखनी से बात में लटै न रे जाय रे मार्केट झाड़ू लगबा लागै छै कखनो कुछो करऽ लागै छै नहीं जानै देखली ना आवाज लटपटा गेलै हमर। बाप रे अहाँ सब पता य अहाँ के बिना हम न उदास अहाँ के बिना ने हम ओत व्याकुल भए गेलियै ना। हां बोलू ना बोलू एक कहलू की एक एक कर के बोलै छी बोलू ई होने चलू घर चलू ना बाजार हां बाजार खसबा में हां बाजार खसबा त खसबा लागल छी खाना बर्दाश्त नहीं चलू जल्दी से ना। आ त हमेशा मतलब कि प्यार के फीलिंग नहीं जानै छी अहाँ बुझलियै जानै छी डरा छी कुछ चलि यार कुछ मांगे ए डरा छी अखनी हमर my गेलै ना त कोई नहीं ते हमरा अंगना में कोई ना आबै छै देखियो ई थोड़ी कार क्या भए गेलियै देखियो त है ओहिना भए जाइ छै छोड़ू ना देखियो प्यार के मतलब समझल करू फीलिंग समझल करू आ बस अइलै आ उ नै छै केला छिललियै घपा घप खा लेलियै वएह समझैत रहै छियै बक एना थोड़ी मजा आबै छै। हमे त लड़का छियै त कुछ सिखेबै के प्यार करे रहै ने सिखेबै अहाँ त सिखबे नहीं करै छी सिखेबै नीक से तब ना। हां छुप छुप के कते मिलियै बात सही कहै छी हमर my अपन my बाप के भेजू ना रिश्ता के लिए तो रुकू नहीं मोगी कंटा टेंशन तलाक वाला अथी देने छी खत्म होबे दियौ ने 2-4-5 दिन रुकू कोना बर्दाश्त करू ने मोगी ने कपार के जंजाल देखियो आब हमरा सब बिल्कुल एतनोटा बर्दाश्त नहीं भए सकै उ कनमुही के छुछुंदी मुँह वाली के नीक त नहीं है देखै ले कथी ले बियाह कर लेलियै कि my बाबू करे रे कर देल की करतियै ओइ टाइम में केना हेरी जान बुझै छियै हटि जतियै अहाँ त ओकरा रहै छी। हां टेंशन कथी ले लै छियै देखियो हटि जेतै बहुत हम से सब नहीं जानै छियै उ हटै नहीं हटै हम बियाह करके जेबै ने अपने भागि जेतै रानी ओ त तैयो ठीक छै लेकिन तैयो बुझै छी हम सोचै छी भने पहिने साइड भए जेतै ने अहाँ कोनो दिक्कत या कष्ट तकलीफ नहीं हेतै ना। हम चाहै छियै बहुत भए गेलै चोरी छुपी के खेल बुझलियै लेकिन हम चाहै छियै आब ने डिक्लियर मिली सब जान 2-4-5 दिन रुकू कपार पर से हटि जेतै बौजू तकर बाद हमे अहाँ रहबै एकदम कोई टेंशन नहीं रहतै। अखन जानै छी करि लेबै बीचमे आबि कऽ एगो तिनका मारैत रहतै हेतै तऽ ओकरासँ कुछो ने लेकिन तिनका मारतै तऽ नहि नीक लागतै तिनका मारतै तऽ ओकरासँ हम कम छियै अहाँ एक बेर अपना घर लए कऽ जाउ ने तऽ देखा दै छी कम नहि छियै लेकिन एहन मुँह पर एहन शरीर पर एको रत्ती तिनका कोइ भैंग मारि देलकै तऽ हमरा नीक लागतै। अहाँ बड़ बढ़िआँ छी हम जानै छी ओकरासँ कम नहि छियै तऽ एना करू ने सुनू ने जानू ने सोना ने हमर डार्लिंग अपना आरके की करै छियै डार्लिंग कहै छै तऽ फेर अपना आरके ने एना करै छियै अहाँके घर पर नहीं रहबै चलि जेबै बाहर बम्बई बाहर चलि जेबै हाँ ओतहि रहबै बुझलियै। आ सुनू ने तैयो देखै छियै जे अभी देल छै सब पूजा खत्म कए कऽ देखियौ फ्री भए रहबै ने मूड फ्री रहतै बम्बई में रही मच्छर काटै छै हमरा सब खून पी जेतै मच्छर काटै चलू घरे चलू सुनू ने देखियौ ने हमर टांग में मच्छर काटै छै कनि नोचि दियौ ने नोचि दियौ हाँ मच्छरो मारि दियौ है ने घुमता एनो मच्छर ये हां तोरी रुमालो आर लग नहीं छी भए गेलै भए गेलै भए गेलै जे कहलू से करू बस मच्छर काटलकै काटलकै कोनो बात बहुत जल्दी सेटिंग करबै आ मोगी जल्दी भगा रहल छी। ठीक छै जाओ आब जाओ जल्दी चल चलि जेबै हां चलू ने एके बेर तब चलि जेबै 2-3 वर्ष तब चलि जेबै। हम चाहै छियै कि एक बेर अपना आरके जुड़ि जाइए, सब कोइ जानि जाए, बियाह शादी भए जाए तब। आब जते मिलल जुलल भेलै से भेलै। नहि ठीक छै, आब भेलै ने, एहिके बाद नहि एबै। हम वएह कहै खातिर बजैलू रहा। अरे ठीक छै, आब बजा लेलियै तऽ जब बजा लेलियै तऽ कना मोन एकटा चुमा दै छियै, जाउ। एगो चुमा से की जाउ, भए गेलै ने। एगो चुमा से की जाइ के तऽ अहाँ लए लियौ, जाउ लियौ घरे चलू ने। बाप रे, खोखबैले रहै छै, करऽ लगै छै आ भेज देलकै देखी। आँय गे सपना, कतऽ छोड़ी छै? कते मजा आबि गेल, खूब मजा आबि गेल। लेकिन छोड़ी के आवाज हम सुनि रहल छी। से भेलै, लेकिन जते अहाँ खुशिया भेल। पर कोन खाना बनेलकै हन से कहै छै बहुत मजा आबि गेलै। हां, आटा बनि गेलै, एक बार हम नहि बसब। पाके ई तऽ मरद के आवाज सुनि रहल छी। आब एबै ने कनी हमर माय का। कते रसगुल्ला जकाँ गाल छै ने। हाँ, तो रसगुल्ला देबै। दाइ गे दाइ, जै बातके डर रहै से तऽ भऽ गेलै। ई टुनकी बात जे छै कोदारि लाइले कि कोन कोदारि तैमे रहल छै का कोन खेती तैमे रहल छै घरमे। आँय गै सपना, बाप रे बाप, हम सोचै नहि छलियै आ एको रत्ती जे छै से लाज लिहाज होइ छै। कथी भेलौ गे? तोरा दिमाग खराब भेलौ हन, लेकिन तोरा तऽ बादमे देखौ। कथी घरमे कथी छै? हम अथी सुनै रहियै, मोबाइल सुनै रहियै, बुझलियै? चटक मुँह के भसका कऽ गे। ओ टुनकी बाजी छै से कोदारि मांगे लए कि कोदारि के कोन खेत तमै छलै घरमे गे। के तोरा तऽ बादमे देखौ। ओ गेलै तखनिये फेर तू हमरा लग अथी करबही। हे गे माय, कोइ नहि छै घरमे, हम गाना सुनै रहियै गे। हे काटी बात है। कोइ नहि छै हे गे माय, कोइ नहि छै गे। बाप रे बाप, की होइ छै? की कहि रहल छी? जे टुनकी बाटा की तोरा लाज शर्म नहि भेलौ? हे गे ओकरा की हम बजै रहियै। हे गे हम बजै नहि रहियै एकरा गे। कोनो क्या करब से नहि जाय। हम बजै नहि रहियै। बजै नहि रही? हाँ। किया? ई पहिले कहता। एकरा हम बहुत चाहै छियै, एकरा बिना हम नहि रहबो। कहै छै डूबि कऽ पानि पी तऽ my बापके जे छै से एकदम अथियो नहि जानी। ई आबै रहो रिश्ता लिए कहै खातिर एतियो बात करै लए, बुझलियै? लेकिन हम ही मना करने रहियै। एना रिश्ता ओ बियाह करते रहए, तू केना के ई बात सोचि रहली? एकर तोरा डर भेलौ जे एकरा में की खराबी छै? आँय ई नीक नहि छै देखैमे, लुल्ला छै, नंगरा छै। ठीक है कहैया। हाँ गे घिनौनी बढ़िया छै। तोरा एको रत्ती तोरा एकदम दिमाग अथी भेल छौ। आँय ई कोनो कुमार लड़का छै, एकरा बियाह शादी सब भेल छै, ओ हम सब जानै छियै। चलि रहल छै एकरा जे छै से ओहि घरवाली से झंझट चलि रहल छै। एना सुनी ने, हम सब जानै छियै घरवाली से झंझट चलि रहल छै ने, हमरे खातिर ओकरा तलाक दए देलकै। गे मारबो चटक मुँह तऽ आइ ने काल्हि जे छै घरवाली अयतै एतऽ। अयतै की घर में एकरा जिंदगी में तलाक के बात कहियो ना आबै छै। तलाक भए छै तऽ नहि आबै। तलाक भए जेतै तब नहि छै। ककरो जे छै से बेटी छै, कोनो जे छै से अहाँ लड़की के अहाँ जिंदगी खराब कऽ के एकरा जे छै से अहाँ बेटी छै पसंद नहि छै। ककरो बेटी भेलै की भेलै पसंद होना चाहिए, my बाबू जबरदस्ती कर सके। हम हमरा मारिते काटि दे। हे my नहीं नहीं मारिए गे, हम बोलते मारि देतै मारि देबै तऽ हम विधवा भए जेबो। गे कुतिया, तोरा बियाह भेलौ जे विधवा भऽ जेबही? मतलब कि हम दिल से दिमाग से तन से मन से सब ओकरा हम पति मानै छियै। आह एकरा मारि कऽ आ बीचो बीच फाड़ि कऽ नमक बोरा नहि तऽ कसि कऽ एकरा गला देबै घरे में। हमरा मारि दे, ले ले हम हमरा मारि दे। कलमुही तहिने मारि दे, छोड़े बाबा हम नहि छी। आब जे एकरा मारबी ने, हाथ लगेबी ने तऽ पहिले हमरा मार, नहि तऽ हम दुनू फांसी लटका के मर दांग। चल गे तू, चल टुनकी बा तू घर चल। घर कथी लए तू चल गे एने सुन। पूछै छै ललमुनिया काकी की कतौ देखबो कर सब पुर ललमुनिया काकी कहलू की बंद भेल रह तकर बाद तोरा। एने सुनू ने। अरे तोरा लाज शरम नहि होइ छौ? तोहर स्याह समरै नहि छौ? घरे घरे जे छै मुँह मारने की भेलै? हमे कथी खातिर देखै छी आइ जे छै सही में बंद करै चाही एकरा। ना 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 के छियै? के छै? देखी तोहर स्याह, देखी पहिले हमर स्याह देखी, ओने घुरि कऽ घुरि कऽ देखी खिड़की तक। आबू ना, डर किया होइया? आइ तऽ बजर खसुआ का सौंसे गाँव के गोरला करके निकलले। अहाँ अहाँ कोन की करैया से पूछी? हां की करैया? आइ हमरा बेटी के साथ एकदम खलवार केलकै। हे खोल ले गई हां कर देली तू गे। हां राखबी तऽ हमरो बंद कर के राख घर में। केकर से छै? देखी पहिले छुतहरी एते कोन चीज करै छै की कहै छै से पहिले पूछ तऽ सएह तक सवाल नहि छै। हम अहाँके बेटी से बहुत प्रेम करै छी, अहाँके बेटी से बहुत प्रेम करै छी। ओकर पैर की पकड़ै छियै अहाँके लत नहि देखू छियै। एकरा चक्कर में अहाँ हमरा छोड़ै छियै, एकरा चक्कर में अहाँ हमरा छोड़ै छियै। अपने पकड़ू अपने हैं हमरा ये तो अपने में से कपार बात बना लेबो। हमरा कहियो पसंद नहीं छी, कहियो पसंद नहीं रही नहीं भी तोरा से हमर जिंदगी खराब। जाओ जाओ प्रिय जाओ जाओ। बाप रे बाप कोन नाटक नहीं ठीक छै। हमरा सब कुछ हमरा पता लग गेलै हकीकत केकरा मन में की छै, समझ गेलियै? अहाँके बेटी अहाँके बेटी के चक्कर में हमर जिंदगी झंड छै, तब उ मुनसा छै हमरा छोड़े के लिए तैयार छै, समझ गेलियै? अहाँके बेटी अहाँके अपन बेटी के सम्हार के राखतियै ने, अहाँके चक्कर में हमर जिंदगी झंड छै। बुझलियै? अखन त अहाँ सामने में देखलियै हन जे हमर बेटी अहाँके घर गेल हन कि अहाँके से आयल हन घर। हमर हमर सही त प्रेम करै छै। घर जो मार के हम देख दै छै, मार के कथि रख देब? एकटा गप कहू ने, हमर सही प्रेम करै छै कि अहाँके बेटी करैए? हां अहाँके बेटी जानलक एगो एको गो मोगी हन रहै छै जे सै के कब्जा में क लै छै, लेकिन अहाँके सै नहि सम्हरै। एकरा नहि सम्हरलै तब ने बेचारा हमरा लै ले। तू के बीच में लबर लबर बोलै छी? बीच में नहि लबर लबर बजै डंटा से हम एहन के मारबै जे बस जे छै से नहि। एना सुनी ने माय गे देखी हमरा आर के प्यार मोहब्बत करै छियै त हमरा आर के एक जगह रहल दै ई कथि लै मोगी के बात पर आबै छी छुछु केना नहि उ एना बकाला बकज बोल अपन जिंदगी तबाह शुरू करै छै। अहाँ जे छै से ई की कहि रहल छी? एतेक सुंदर जे छै से भोली भाली एतेक सुंदर घरवाली के रहिते हुए तू हमरा बेटी के जिंदगी खराब कर छै। आइ हमरा सुंदर नहि छियो केना एकरा बियाह हेतै? सुनू एकरा सुनू क्या के जीवत कते बढ़िया छै गे ओ सुनू मुंह देखै से मत जाओ ओकर आत्मा अंदर से देखियो। चुपचाप रहू चुपचाप एकर नाम जे छै से लेनाइ तू भूल। बेचारी कते कल कानि रहल छै ओकर कल्पना तोरा पड़तै। हमरा कुछो नहि पड़तै उ हमरा तोरा हम जे छै से आब जतेक जल्दी हेतै ओतेक जल्दी केहनो जे छै से भेटतै तोरा हम मौसा के फोन करै छौ, तोरा मामा आर के फोन करै छौ, तोरा काल्हि नहि छै जरूरी ई एकरा से करबी बियाह त करबो, एकरा संग जीना छै एकरे संग मरनाइ छै। हमरा पैर पकड़ै छी हम बियाह करबै एकरे से। हमरा पसंद नहि छै। आखिर कारण की छै जे दुनू एते अथी भरल छै? माय बियाह कर देना। की कारण छै? कारण न सुनी न बात की छै से जल्दी खोल के बता नहीं त रंग देबो बढ़िया से। की छै बोल? देखी एना आबू। हां कहि कारण तू पूछै छी न? हां खोल के बता जल्दी। हमरा न पेट में बच्चा छै। हमरा बच्चा हम प्यार पकड़ै छी, हमर जिंदगी ने बर्बाद करी। अहाँ झूठ बोलै छी, हमर पति के बच्चा नहि छै, एहन कर्म नहि कर सकै छै। हम सचे कहै छी ललमुनिया काकी, हम अहाँके प्यार पकड़ै छी, हमरा एते बड़का सजा नहि दिअ। कनिया हमर की प्यार करै छै? जतेक एक औरत के दर्द औरत समझै छै, जते अहाँके दर्द होइए ओहिसँ अहाँसँ कए गुना हमरा भऽ रहल यऽ अहाँके देख कऽ। नहि जानि जे छै से कते बड़ा पाप हमर बेटी केलकै। अहाँके तऽ बच्चो नहि यऽ लेकिन हमरा पेटमे बच्चा छै। अहाँ तऽ अहाँके दोसरो जगह बियाह भए सकै छै, हमर तऽ नहि भए सकै छै बुझलियै? लेकिन अहाँके दर्द हम आब जे हमरा अहाँ प्यार पकड़ै छियै से ओहि टाइममे तऽ अहाँके घरवलाके अपनाके समझलियै नहि। अगर अखनो ललमुनिया काकी हम अपन घरवलाके बहुत समझेलियै, अहाँके बेटीके पेटमे बच्चा यऽ, हमर बियाहके 3 साल भए गेलै, नहि हमरा से प्रेम करै छै और नहि हमरा बच्चा छै, एकर मतलब छै ओ हमरा नहि पसंद करै छै तब ने हमरा नहि छै। से तऽ आब अहाँके घरवला जाना तऽ अहाँके घरके मैटर अहाँ अपना जानू, दोसर के सुलझायत? सब तऽ अपना आगे में जरै छै। लेकिन एक बात कान खोलि कऽ सुनि लिअ, अहाँके तऽ बाल बच्चा नहि, अहाँके तऽ दोसर संगियो भेट जायत, कतहु घर पर भेट जायत, लेकिन एहि कलमुहीके हमरा बेटीके पेटमे बच्चा छै, एकरासँ के बियाह हेतै? एकरा जिंदगीके के हेतै? चलू ठीक छै, अहाँके जे करना है ने करू, कि सोचबा हमर जिंदगी झंड भए गेलै, हमरा ओकरा ना पसंद रहियै ने ताहि लए खुशी खुशी से जाओ और जे छै से अपन विवाह कतौ कऽ लिअ। लेकिन हमर बेटी से हम बियाह करबै, खुशी से रखबै कि एकरे जल्दी अहाँ जे छै से गंजन करबै? नहि, खुशी से गंजन क्या फेर अहाँके कोई कोई भेटल तऽ फेर एको छोड़ कऽ फेर दोसर लग नहि माय एना नहि करतै। ठीक छै तऽ ई बात छै। चलू देखियौ अहाँके ने 3 साल भए गेल बियाहके, नहि अहाँके पतिके सुख मिलल, नहि अहाँके बाल बच्चाके सुख मिलल। हमरा सब कुछ आबि कऽ करै एक एक, हमरा ओ नहि पसन्द छै, हम ओकरा लए सुतबो नहि करै छियै, जे कुछ छी से हमर छी। ठीक छै तऽ ओ तऽ हमरा नहि पसन्द करै छै, अहाँ कम से कम एक औरत के दुख बुझतियै ने। हम अहाँके दुख बुझै छी, लेकिन जब ओ मानबे नहि करै रहै, ओ हमरा खातिर जान दै रहै तऽ हम ओकरा जान दिअ तऽ एना करू जे छै से तू अथी कही लड़का खोजि कऽ अहाँ बियाह शादी कर लियौ और हमरा माफ कर देबै बुझलियै? आब अहाँके जे छै से कानला और रोला से किछु नहि होयवला यऽ। आब जे छै से सामने में अहाँ रुकू, पहिले जे कनि देख लियौ आगे के जे छै से की रसीला इधर इधर चंगेरा धर। लेकिन बहुत तू जे छै से जुर्म कैलही, केकरो जिंदगी में आबि कऽ जे छै से बर्बाद तू कैलही। मैं हमर कोन गलती छै? चल ठीक कर, प्यार करने कोनो पाप छै, कोनो बुरा छै? लिअ बुरा तऽ नहि छै, लेकिन एना नहि करैके चाही। जल्दी माला लोक सुनतै तऽ की कहतै? चल ई राखू तऽ आब कोई तरह के नहीं छै, सब कानला पिटला से नहीं, आराम से जाओ। अपना नैहरा जाओ माय के कहब अहाँ जे छै से कतौ बियाह कऽ के घर बसा लिअ गे जाओ जे भेलै से भेलै। जब ओकरा मानबे नहि करै छै तऽ हम की कर 5 बेर दियौ और अहाँके की सिखबऽ पड़त। ले गे गोरला झट सना जे छै से आब तू हमरा सामने से निकलि जो। हमरा माफ कर दियौ। हमरा नहि गोर लागे, जो अहाँके जिंदगी में जे लिखल रहू भेल। देखियौ ऊपर वाला के किस्मत में रहे, हमर दुनू के जिंदगी बान्हल रहे। आब के जाने केहन विधाता खेल खेलै छै, आब तऽ हम कुछो नहि कहि सकै छी। हमरा गोर नहि लागे। जाओ आब अहाँ खुशी खुशी दुनू जिंदगी बिताउ ग। आ लेकिन अहूँ